आ समाज जखन मुजरा डांस करऽ लगता ना, हाँ, तखन सबटा हेकरी निकलि जेता। कथी ला निकालते? उ जो मुजरा डांस करते त हम छमक छमक के देखेबै। हाँ, तऽ लगतो छते है ना। निकल घर में घुस के भुल्ली अथी बिला बिला नहीं कहै छै, करकी बिला जकाँ एकदम से कोना में दबकल रहतौ। अरे बाप रे, आ! आ! अरे बाप रे! जब हैं? की ढोलिया पर पसारैत रहै छै तू घर में? अरे बाप रे, आ! कथी के ढोलैत रहै छै? हैं? कथी ढोलै छै? कर। किछो नहि ढोलै छलियै। किया तू कोना में दुबकल रहै छी हरदम? जेन्ने से हम आबै छियौ तेन्ने से जब देखै छियै तब घर में कुछ ने खुरू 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 करते रहै छी तू। अरे बाप रे, कथी ताकैत रहै छी? किछो नहि। बेटा वाला कते मुद्रा तक नहि फिरै छी की जे मौगी कतऽ घोसिया के धोने छै? हैं, कै लाख हमर बेटा रुपैआ भेजलक हन से तकैत रहै छी? दू बेर के खाना दे देबै, वही हमरा लेल बहुत छै। हम किया मुद्रा खोजबै? तोरा दू बेर के खाय लए कथी लेली? बेगर खैनही तोहर देह शरीर छौ। खाय लए नहि देलियन गे? हैं, तोरा देख कऽ कोन एहन मौगी मर्दाबा हेतै जे कहतौ कि जे तोरा खाय में हम अरे कमी बाप करै रे। छियौ आ कि तोरा तेल साबुन में कमी करै छी? हैं, जे हम जुआन छी से यहाँ देखै छी हमरा होश नहि छै खड़ा होइके, होश नहि छै खड़ा होइके, आ तू खाय लए नहि दै छी। तू सीधे सीधे किया नहि कहै छी जे हम तकने फिरै छी कि जे हमर बेटा कै लाख रुपया तोरा भेजलकौ हन आ कै लाख रुपया तू पेटी में रखने छी? हम की किया खोजबै? ना सब दिन के तऽ तू मलकाइन बन बन गेली हन ने, से तोर आदत अरे बाप आदत रे। नहि जाइ छौ, नहि जाइ छौ आदत। रे बाप, बाप रे बाप, एकरा मारत मारत गरियाबैत गरियाबैत हम थाकि जाइ छी, लेकिन ई हर शंख नहि थकै छै, ई हर शंख नहि थाकै छै। मारि खाइत खाइत सब पर भऽ गेलै सब। उठ, अरे बाप रे। उठ, कान खोल कऽ सुनि ले। दलान पर जो आ दू भैंस जनेर काटि कऽ अथी खेत से आनि कऽ रखल छै, कुट्टी काटि कऽ गाय के सानी लगा साँझ में दुहबै। मारते मारते कतबो दोकान सामान सब नहि। हे, सुन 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 सुन। ओ काका, गोर लागै छी। अरे गोर कथी हमरा लागल? अरे दुश्मनो के दुश्मन आशीर्वाद हँ दै तऽ छै, ठीक कम से छै, कम आशीर्वाद अहाँके दै छी। आइ खूब से आशीर्वाद कहू दै ने, छी केना हम। बजै छथिन? हँ, नहि नहि, हम तऽ आशीर्वाद दै छी जे अहिना जे छै जे अहाँके दिन सबके मांगि चांगि कऽ सबसे रुपैआ ठकि ठकि कऽ लैत रहियौ, ई देखू, आशीर्वाद तऽ हे, दै छी एहन हम। शराप नहि देल करू से कह दै छियनि। बूढ़ बुजुर्ग भऽ कऽ शराप नहि देल करू। बूढ़ बुजुर्ग लोकके नीक आशीर्वाद दै छी। अच्छा। बुझलखिन? अच्छा कथी बजै छथिन? बच्चा खरीदै छथि उल्टे खराब डर लागि लागल। गेल? खराब नहि लगतै? तऽ हमर ढौआ दए ने दिअ तऽ। नहि। हमर ढौआ दए दिअ। ढौआ परसू खिन जे गेल रहथिन दरवाजा पर तऽ घरे तऽ कहलियै ने जे एक महीना के बाद देबनि, तऽ रोज रोज खोजथिन तऽ दऽ देबनि। इएह बात के हे। हमरा कहै छै जे मांगि मांगि चट चट कऽ खाउ। हे। हिनके घर में जाइ छियनि मांगै लए चट कहने लए। छला कि एक दू आँय? दिन में अभी एक महीना भऽ गेला। हिनका से बेसी आँय? मांगि मांगि कऽ चट चट कऽ खाइ छी आँय? हम। दूरा दूरा चाय हे, पिए ला जाइ छियै। हमरा से जे मांगि कऽ चाटि कऽ हम आँय? खेतियै तऽ हमरा से रुपैआ मांगितऽ रहतो। अच्छा, रुपैआ आँय? मांगता ककरा से? नहीं के मांगे छै बाप गाँव रे समाज में अपने बाप। आगे पहिने के आँय? मुँह में जाइ छै से कहू ने पहिले। कते के चूना इज्जत के लगेने लिए छ तऽ- हमरा तऽ बुझले नहि छै जे कते तोरा- के अहीं देखै हे, छियै, सुन, चूना लगेने छै। आइ हमर फालतू बात सुन, नहि बाजल करू, आइ से हमर बाजै छियै मूड अपने। गरम छ। ओ, मूड बुझला गरम छै ना? तऽ कथी करबै? हम हम पीटबै तऽ उठा चलल कऽ। छलियै मंगला ओहिठाम। मंगला हैं? एहिठाम करे है। हमरा मूड ओहिना। सुन, हमर पाइ दए दऽ अगर नीक चाहै छ तऽ। तऽ हमरा हम कहली एक महीना में देब पाइ लऽ कऽ, अभी नहि देब, किछु करब तऽ बुझलियै? अखन तऽ कतऽ ब्याज से के दऽ ब्याज चलतऽ। तऽ ब्याज के पाइ ब्याज नहि दौ देब, लेकिन एक नहि देब। महीना नहि, हमरा बुझलियै? ब्याज सात के ब्याज लऽ सात कऽ दिन का लेने समय छी। दै छियह। पाइ हमरा दऽ दऽ, नहि तऽ फेर नहि, देख लिअ। फेर देख लिअ, कहाँ उड़ा देबै लऽ कऽ। कहलकै बुझलियै? जे गोली लऽ माछ कऽ मांस खाता। माछ ए, मांस खाता, माछ कहलकै मांस जे आठू हाँ। छी गैस उगर मर उसनै छी, कहलकै अभी जे उसनब नहि भाषण करे है खाली माछ मांस करे कर्जा है। मांगि मांगि कऽ हैं? घी बेटा दूर देश से ककरो से फोनो करबेबै। से दोसर कोइ जानि जेतै कि हमरा नतीजा होइए पुतोह नतीजा करै ना मरै छी ने जियै छी हुकुर हुकुर करै छी खाली बेटाके मुँह तकै छी जे ककरो कहबै कि नतीजा होइए तऽ बेटाके परतर देतै हमरा मरलोके बाद या कतहु चलि जेबै भोर करि जेबै तऽ भगवान कोन दिन देखबै छह तू हमरा जाइ छियै कनि मिल लै छियै भौजी से देखिए समझाबै छियै समझे है कि नहि ए भौजी की बैठल छी बाप रे मुंगरी तुरी लगैये धौरलियै हन गाय हमर खुलि गेलै रहे ओ ओकरे बान्हि कऽ एलियै हन कुछ कुछ सुनै मे आयल छल कथी सुनैमे आयल छै मतलब एना जे चाची के मारै छियै से अहाँके नीक लगै है हमरा तऽ पते नहि छल जे हमर गाय खुलि कऽ किया भगलै से ओ तऽ करिया साँढ़ के तकने फर छल आ साँढ़ आबि कऽ हमरा अंगने मे ए, खा एना किया बजै छी? हम करिया साँढ़ अहाँके लगै छी ए। मतलब जे अहाँ अपना कहि दै छियै साफ सार के से हमरो सुनि लेलिन की आ नहि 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 अहाँ कथी समझ लेलियै अहाँ अपन बहू हमरा आँ? बहू किया जे अहाँ समझब? बहू- बात अहाँ जुबान उठा कऽ जे बहू के कहि दै छियै से हमरा समझ हम लेलियै ई समझाबे ले कि आइ अहाँ अपना मारै छियै साउस के काल्हि होके कहीं हमरो माय के मारे तऽ अहाँ अपना बहू के सम्हारि कऽ राखू दोसरा के चूल्हा अरे तोल्हा देखले निहारै सीखे हे अहाँ जेना जेना करबै तऽ गांव समाज किया खराब नहि होतै किया देखतै आँय मर हमर से खराब छै हम खराब छै हमर साउस खराब देखे में छै लगै छी एहन आँय? अहाँ चिकन छी अहाँके माय चिकन अहाँके बहुत चिकन रहत हूँ ए कहै छै कि केकरे दिन के पैर इएह कहे हमरा गाड़ी बात नहीं दिया आ ज्यादा हमरा पर अथी नहीं करू हमरा लग नहीं चलो अहाँ कथी करब अहाँ कथी करब कथी अहाँ करब, हमरा हे? मारब, अहाँ हमरा मारब, औरत छी तऽ औरत जकाँ रहू ने। मार के देखो ना आही मार के देखियो ना जाओ, अहाँ साइडे रहू, अहाँ कहै सब छै कि मुँहे हमरा हाथ नहि में लगायब। तब सरिया देबा नीचा से ऊपर तक अहाँके समझना आ बुझियौ बेकारे है बेकार बगल क्या अपन बहु सामरे नहि छनि जे लोल मारने फिरे छनि सौंसे टोला जोनका छोड़ा के छोड़ के बुढ़वा मुंचा के हमरा चलै छथिन सम्हारै ले रे ओहिना राज का चलबै छियै जबरदस्ती जे मौगी से मुँह लगेतै जेना सुनू ने की अरे घंटी बुढ़वा जे छै ओकरा समझाबै बुझाबै नहि छथिन ई सब हमरा भेटे नहि भेला हमरो जे हुनका कुछ कहबनि की भेट भेल नहि छै भेलै बुढ़वा जाइ है लोकके पंचायती करै लए मुँह पुरुख बनै लए आ की कहै छै 3-2 महीना पहिले हमर बौआके मोन खराब रहै तऽ 2000 रुपैआ लेलियै से बुढ़वा परसू अखन गेल रहै तऽ कहलियै जे नहि भेलै हन अभी से दऽ देबनि 1 महीनामे लऽ कऽ आ से अखन जे देखलकै तऽ ओ हमरा साथे लड़ाइ की कहै छै जाइ छियै हम मंगला आइ जाग हमरा ओकर खून सवार भेल यऽ आ झाड़ि देलकै हन ओ हमरा पर कहू रारा स्वभाव हो जाय मंगला तऽ जाइ छियै अथी के लेल ओकरा माँ के जे मारपीट होइ है हँ ओहिके लेल हमरा तऽ पतो नहि है हम एहि पर रहै छी हमरा हमरा अपने पता काम लागल छल काज किछु। अछि तऽ बुझलियै पैसा गाँव ओकरा दऽ घरमे किया की नहि होइ दै छियै छै जे बार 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 जे अहाँके तगेदा करै से तऽ पैसा दऽ देबै हेतै तब ने अहाँके हो जे तुरते लऽ कऽ दऽ दै छी कि होइ छै तहन लऽ कऽ देख दै लै छी। तऽ दैयो जानै है ने तऽ दऽ नहि जानै छै आ आँय? नहि देबै तऽ अहाँ सबके झंझटे ने हँ, करत तऽ हम ओकरा पक्ष लगै छियै पक्ष के बात उचित फैसला करै छी, हम उचित बात कहि रहल छी अहाँके। बेइज्जती करतै गारि पड़तै तऽ लोक दऽ देलक दऽ ने दियौ पाइ जे जल्दी होतै कहले अहाँ जे गारि झगड़ा पड़तै करै तऽ नहि देबै लऽ अहाँ से पंच के नहि बजेबै हम बुझलियै ओ जते 10 साल जल्दी पहिले भऽ लेले सकै, तकर देबे नहि केलियै ओकर लऽ कऽ दऽ दै छी जते जल्दी भऽ देबै सकै पाइ पाइ दऽ दऽ दियौ। दै छी हल्ला गुल्ला नहि करू। हल्ला गुल्ला जाउ। नहि करू जा दै तहन। देखियौ ने केना लऽ कते दिनके बाद गाँव एलियै हन जे सब कुछ एकदम चेंज लगै है जेना बुझाइ पहिले घर सब बनलो नहि छलै आब घर सब बनि गेलै घरे जाइतोमे डर होइत कहली एक गिलास पानि हेतै दिअ ने कल छू लै छी तऽ मारऽ लगै छै अच्छा तऽ टहलि कऽ आबि गेली सौंसे दुनिया एने एने तोरा पानि दै छै तऽ बैठ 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 पानि की तोरा तऽ एकदमसँ दूधे नहेबौ आ फूलेके सेजिया लगेबौ बैठ बैठ ने आरामसँ बैठ की का जे सौंसे दुनिया बैल परसल भऽ गेल ककरो नहि कहली हम खरिहान पर बैसल केकरो नहि कहली खरिहान पर बैसल छै ओहिना ओ करिकबा हमरा अयले रहए कैला साँढ़ हाँ हम नहि उपराग दै लए हम ककरो नहि कहली ये जेकर बहु अपने ससुर के जूता चप्पल के माला पहना देलकै या से बहु पता हमरा दिस नहि अरे कहै बाप रे। नहि कहै छी अरे बाप रे देखै छी तोरा हम कोन ककरो बौआ नहि बाप कहलियै अरे बाप रे हम ककरो नहि कहलियै यार देखो ने। शपथ कहै छी नहि कहली ककरो अच्छा ये ये ओइ कर कर झुमरा के हम बाज देबै कि केहन केहन के हिलते नहि तो सजहा में बजै छै आ आ ओकर झुमरा हमरा लग बाजत तोरा खातिर न तोरा खातिर ई दिन देखबै। तोरा हम अपने मजा चखबै हम छी डर लगै छी हे भगवान कोन दिन देख देला तू नहीं पानी देवा के मन या तो नहीं दिया लेकिन छोड़ दे पानि के तोरा तऽ जहर खाइ ले नहि हम देबो पानि ला तू पानि ला झखै छी पानि ला तोरा की बुझ पड़ै छौ जे हम ओ पुतहु में से नहि छियै हम जे आगू में का दालि भात तरुआ पहुँचेबो आ माजी माजी करबो हम तऽ ओ पुतहु में चलि जाउ अरे बाप कनि पानि दिया पानि कल छुए छी तऽ मारै छी अहाँ हमरा तोरा बपैया के गरम कल छियै तोरा बपैया के अखन कोन ए ए ए ए हरा संत मुंगी ए किया मारै छह केकरा आँय? जाथिन अपन काज करथिन अपन काज करिए ए तोरा मन हेता त तू नांगटे नाचबा हक आँय? नहीं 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 मुजरा डांस हिनकरा देखा में छमक छमक ए त तोरे मुजरा डांस नहि कयल होइ छ ए समाज के सेहो मुजरा डांस कयल होइ छ तखन सबटा हेकरी निकलि जेता कथी ले निकालते उ जो मुजरा डांस करते त हम छमक छमक के देखेबे हाँ त लगतो छ तेहना ए लगैया कि नहीं नहीं एकर बेटा कोनो ऑर्केस्ट्रा में से उठा के अनने छ ए मुंह सम्हारि के बात हां मुंह सम्हारि के बात मुंह में हुराइछ देबो हुराइछ हुराइछ के देबो देखबे बम पता तू हमरा ए कथी करबे तू गे ए अहाँ चिंता नहीं करू ए ए कथी करबे तू कहलकै छै काहे कोई इज्जत नहीं रहत हूँ के चल जा तू खा पर से हां हमरा चाहे ठोकबा गे हमरा चाहे ठोकबा देखा दै छियौ पूरा गौआ के लऽ कऽ आबै छियौ एको दशा बाकी नहि राखबौ छोड़बौ तोरा गे छोड़बौ नीक जगह बोका पोता घंटी डोला देबो तोरा पोता हमरा घर के पंचायती करे ले चले छथिन हमरा घर रे हम अपना सास के कुछो करी ओइ धछिया के न ओकरो तो मोन घच्चार के मार दी घच्चार के मार दी तोरा केन मोर छी गे केन मोर छी गे धोची बाप रे बाप एकरा चक्कर में हमरा सब धोची धोची पड़ल रह तू वहीं। अरे बाप रे रे भगवान ऐसे अच्छा हमरा मौत दऽ दीता नीक कर्म कयने रहिते तऽ हमरा बुझाइया एते दशा में तू मरि गेल रहिते लेकिन तोहर कर्म नीक नहि छौ ताहि दुआरे तोरा भगवान जल्दी मौतो नहि देतौ है ना ताहि दुआरे ले तोरा आजाद करै छियौ हम अपना मारि गारि से हाथ में धर आई गांव से बहुत दूर चल जइहे समझ गेली ना आ जा कोई गांव में मांगि चांगि के खई अगर जिंदगी सलामत चाहे छै तऽ आ नहीं तऽ फिर तो हमरा रोज रात पहुंचाबा आबै छै भगवान घर चल निकल खोल दै छी बुझली जो कभी भूल भी नहीं करी है तऽ आबै के निकल निकल जल्दी निकल घुर के नहीं आया धोची हमरा घर नहीं तन फेर हम बपैया से बौना से भेंट करा देबू तो जबरदस्ती बुढ़वा के जे बाप ए चुगली काकी सुनो की बाप रे बाप ई ललिया के पुतोह जे है एक नंबर के नंगटीनी की केलक अहाँके अरे हमर माय गेल रहे तऽ ओकर जे साउस है कनि खोजि के कहलकै हमरा बड्ड मारे पीटे है इएह बात माय हमरा कहलकै तऽ हम कहलियै जाइ छियै भौजीके समझा देबै से हमरे पर चढ़ि के करिकबा साँढ़ तऽ की कहाँ खूब गाली बात देलक बुझियो कनी देर रुकती तऽ हमरा मारहू लगी तऽ अहाँ भाग की लिअ कहै छी हमरा अपने घंटी बुढ़वा से अभिये झगड़ा भेलै बुझलियै दुनिया के लड़ाई अहाँके तऽ बुढ़वा के हरदम पाय ककरो ने रखने ककरो छियै। सोहितो रहै। आ ताहि खातिर दुनिया के लड़ाई केलक आ उ जे कहलियै हन बोरा के तऽ मिलत बोरा ना। ओकरे पक्ष लड़लकै अरे ओकर पुतोह मिला तऽ कनी समझा उमझा देबै हँ की समझा देबै से कह- चेंज चेंज लगै अच्छा मैं मैं एतऽ की करै छी बौआ छै एहि बाटी लऽ के पहिने तोर माय चलियो अभी कहीं भऽ गेलियो अभी ई की बजै छ मैं हैं ई की बजै छी जे बेटा तोरा अभी जिंदा हो बेटा तोर मरि नहि गेलो निपुत्तर नहि तू भऽ गेलही बेटा जब तक घर तर पर रही तब तक के हमर रही रे बउआ आब जहिया बियाह भऽ गेलौ तहिये तोहर माय नहि किछु नहि चाहिए उठ उठ तू ई सब हाल के केलको गे के केलको ई सब हाल तोर कनिया बाप रे बाप हमर कनिया तोरा यहाँ तक ला देलको, तोरा कटोरा लऽ के भीख मांगे पर उतारि देलको, आ लेकिन तू एक बेर हमरा तू फोन नहीं केलही कैला? कहलिए आब सुधरि जेतै तब सुधरि जेतै, लेकिन तोरा से गपो नहीं करबाबे, नहीं किछु बात पता चलल तो तोरा। तऽ कम से कम गाँवो घर के तऽ ककरो मोबाइल से तू हमरा एक बेर मिस कॉल मारि देते। गाँव के लोग के किछु नहीं कहलिए हम, कतौ कतौ से पता चले सबसे लड़ैत फिरै छौ। एक बात बता, गाँव में कोन एहन टोल छौ जाहिमे तोरा बहू के लोग चिन्है नहीं छौ? एक बात बता, हम परदेश में केकरा ला कमाइ छलियै? तोरे ला ना कमाइ छल। जहिया से बाबू छोड़ के गेलो तहिया से तोहर सारा हमही छलियौ ने। आँय, कोन चीज के हम कमी होले? कैला हम बाहर में खटै छली? सिर्फ तोरा ले। लेकिन ई मौगिया के हम छोड़बे माय नहीं। बाप जब बूढ़ भऽ जाइ छै ने तऽ सोचै छै कि आब हमरा दू वक्त के रोटी भेट जाय से सुख हमरा लेल बहुत बड़का चीज छै। बाल बच्चा कमाइ छै, उदंती करै छै, तऽ ओकरा बस एगो नैन के सुख होइ छै कि हमर औलाद खुश यऽ, कमाइए खोटाइए। लऽ लै छियौ, कहियो एक रुपैआ ले लियौ तोरा से तोहर मौगी कहै छै तू हमरा मनी ऑर्डर करै छै कि नहि। चुप ना, ओ कुछ भी कहि सके है, बुझली ने? ओकरा चर्बी चढ़ि गेलै, कुछ भी कहि सके। तू चल, तू हमरा साथे घर चल, ओकरा पूरा चर्बी हम उतारि देबै, तेत मारि मारबै ने। चल चल, तू हमरा साथे घर आई, हम ओकरा